खाल छलै कते जोर से लगतै भाग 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 जड़ जेतौ भाग भाग आ बहुते पैसा छै अपनो के तऽ बाकी तऽ पूरा फाल पार्टी तऽ पार्टी भऽ जेतै। पालम फाल भए एकदम जेतै फालम फाल भऽ एकदम। जेतै। बाप, एकदम। कथी ओ हाँ बाबा बात मान हाँ। बुझली बात ही मान जोन लइकवा से कहैत हौ ना हाँ हाँ ओकर चक्कर छोड़ दे छोड़ि देबै हाँ आ उ ओकरा आरके नहि खिएबै तऽ खियतै आँय? तऽ हिसाब किताब से खियतै खाए ला रोका है थोड़ा हेतै तऽ ले ठीक है दो इजराइल छौ हाँ खेबै खेतै माछ के भोज कमाई देबै धमाई लाम हौ आ माछ के भोज खतै नहि नहि माछ के भोज करऽ पड़तै हम ना हमरा नहि तऽ साथी सब घीच के मारि देत तू छोड़ छोड़ी थोड़िए जाइ छ घुमै ला छोरा सबमे अभी तू कमाई छे कमाइले बारी हम आनी हमनी के था हुआ कौन पसेना के लेखा का हो खलै पैसा के लेखा आवलै से सब हम नहि जानबौ हम छोरा सबमे घूमऽ जाइ छी ने तऽ हमरा बर्दाश्त नहि होइ छै हम खिएबै पिएबै तो जो ना जे करे के हो से कर हाँ, हम हमरा खिएबै। कथी कहै कपार छे पर हाथ रखला से कुछो नहीं हेतै सही बात कहै छै छोरा छोर में जाइ छै मानि के चलू छोरा छोर छै भतीजे हमर लागतै कि माछ भात ठेल के भोज के लेल उ नहि नेने सिल्वर ई लाइट तोरा जे ना करै छै से तू करै छी नहि नहि हम करबो तोरा जे बुझाइत हौ से कर नहि हम जे करबो बुझाइत करी हौ से करते कर। नहि तऽ करबो। तू तू कथी चाहे छै कथी के जे उ नहि करते तू के जे अखन छोरा सबके मॉडल जमाना है कि तू चाहे जो बुढ़वा सबके जमाना ते नहि चलते हमलोग के छोरा सबके मॉडल जमाना है कनि समझा दे बढ़िया से बता वएह तऽ एकरा समझा तोहर बाबू छौ बहुत ही हाँ। कंजूस आदमी बड़ कंजूस बहुत कंजूस छौ। आदमी हमरा बहुत नाम घिना दै ठीक छै है छोरा हमे सबमे। तो छोड़ा छड़ छै ई सब की सोचे छै बुझली हाँ। बुढ़वा सबके जमाना में ओहिना करि के ओहिना के चला लेबै लेकिन हाँ। एना नहि हुआ देबै भैया लेकिन तू आना- विराटनगर के रहै तऽ एगो रुपया लए के न दे कथी के भोज करियै कितना खाइ छै रे बाप रे बाप रे माछ के भोज ई कितना खाइ छै रे बाप रे बाप हमरा के तऽ खत्ता पूरा बर्बाद बना देलै रे घिचुआ के कहले रही रे बेटा दोसरा के बात न मान माछ के भोज छोड़ दे बेटा मान ई वाला ना सार से ओकर संगतिया सब पूरा चढ़ा के आ बाबू झांगा दू झांगा माछा बनवा देलो पूरा खत्म अरे बाप रे बाप की भेलो की भेलो निपटा के धऽ देलो भोज में कथी भेलो अरे माछ के भोज सब कहलो करेला हाँ हमर छौरा घिचुआ ना मने है तब जो खाली सिलबरिये माछ रहो वही ना कपार पीटे छै हमर दे कहाँ के सिलबर- लोक नमहर लोक देही में तो खाली सिलबरिये रहो तोरा सिल्वर रहे कि बात ही रहे बाचवा रहे बिना काट वाला रे बउओ आ बाप रे कितना सब खाओ तो ये तो हमरा अरे बाप रे बाप हम देख के छाती पीटे छै। दुनू भाई जे रही तो हमरा भाई पड़लो बिचला तोरा पड़लो मुड़ी मुड़ी पर हैं तो रही सिल्वर के कहीं बचवा रही बचवा रहे रहे सिल्वर के कहै छै बचवा रहे सिल्वर के रहे हमे दुनू भैया रे खेबे करलिए ना ए से तो बात हम ना जानी माछ तो हम बचवा के पैसा देले रही ना आ हम भोज के दिन लोग के खानाइए देख के हमर हार्ट अटैक ले गेल हार्ट अटैक हम चुपचाप रह गेली कथी बनलौ न सब बनलौ दिन से हमरा बुझाइया जे गिरले रहि गेल हन। खाली तऽ बड़का लोटा ले गेली हाँ आ खा लेली आ एगो लोटा दाल धरवा लेली आ दाल न रहलक तऽ सब आलू दम धरवा लेली अच्छा हाँ, हम जाइली मतलब सब कहत दाइले भात आलू के दम खेबै छो आ माछ के भोज कोई नहीं खेबै छो जे भी भोज होतै हाँ हमर लोटा जाले ना ओमे खाली ना आवले ओमे से। अच्छा एना कर भैया घिचुआ कतऽ छो घिचुआ ओ उठे गेलै हम मकैया में पानी पटाबे थे क्या ठीक है तू तो बैठ हम कनी घिचुआ से भेटना आबै छी ल ल ठीक है भेंट कर चल चल घिचुआ के भेंट। चल, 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 घिचुआ के भेंट भेंट। करे कथी ला जाइ छै बुझै छी फेर हमर छौड़ा के चढ़ाइबे बरियात के दिन बियर ला साँझ में बियर ला चढ़ाइबे हम बुझै छी रे बबू रौ घिचुआ हाँ भैया रो तोहर बाप तऽ हमरा बुझाय रो गधा से कमी ना बुझाय रौ से तऽ छै उ तऽ छै के बात बुझलै हाँ तोरा सिपा तिपा लागि गेल तो एना के पकड़ि ले हाँ हाँ अगर लड़का छै ने बियाह है वाला छौ सिपा तिपा ज्यादा लाइक लाइक जेतौ ताहि दुआरे बढ़िया से बना ताहि अथी दुआरे करना रहो। ताहि दुआरे हम ई सब टंगने हाँ छियै ई सब टांगना जे- टांगना तोरा जरूर छै जे- बियाह है वाला है ना जे ताहि मतलब दुआरे मतलब सोमवार पर जेबै तऽ लड़का थर थर हाँ, लड़का ओहि सब दुआरे कंप्लीट होना हाँ, चाही एकदम ताहि दुआरे पूरा हम ई सब स्ट्रांग है चीज- है छौड़ा बुधियार है मगर एकदम बुधियार है है, की सुनो कथी कहलियो हाँ बियाह के माछ के बहुत सिलबरिये केलको हाँ बस बियाह के बाद हमरा सबके बियर चाहिए बियर तऽ चाहबे करी भाई आ ना सुन ना हाँ हमर बाप के नहि कही है है बेटा तू माछ के बारे में कहलियो करा हाँ तऽ नहि कही है बाप के हम देबो की आँय? आ लेकिन हमर बाप बुझतौ हाँ। तऽ एकोटा के नहि देबो। घिचुआ हम हाँ। एहन के पार्टी लेबै ने, तोहर बाप कोई नहि बुझतै। हमरा दुनू भैयारी में मात्र चलतै की तोहर बाप नहि बुझबे ने करतै। सुन ना। तोहर बाप तऽ ओना बूढ़ सूढ़ रहै छै, ओना रहै छै, कथी बुझतै तोहर बाप? नहि, नहि नहि। बुझतै। अपनो के खेबै ने। हाँ, ओ बड़ तेज आदमी है। ओ तऽ मालूम है हमरा, बड़ तऽ बहुत है। तेज है। ओकरा थाहे ने लगै देबै। किछो करै छै तऽ ओ बुझि जाइ छै। ऐ सुन, एहि बात जे नहि बुझतै। आँय? माछ के बहुत खेलियो हम सब। हाँ हाँ ठीक रहो, जेना जे रहे, जे रहे, बहुत मगर बढ़िया। काँट वाला माछ रहो। काँट हमरा वाला रहे। हमरा नहि मन भरल। सही बात। तऽ हम देबो ने तोरा, जे सब खेबी से खियेबो हम। घिचुआ। हाँ। आरो बियाह जे करबही तऽ कनिया के मतलब कथी को तो बनेलिए के नहि? कनिया के जैसे सब भए गेलै कर अथी पायजल कारा ए, छोड़ ना अपने। मछली, अपने। ई सब। तो अपने कहते। अभी तक कुछो नहि बनेबै तऽ हम देखलियै हम अपन बाप के। बुढ़वा जे चोरा के ढुआ देने हो, ऐसे पॉकेट मारी मानो अखन नहि मारबे तऽ कहिया मारबे? आइ जाइ छियै कहबै ओकरा हम बाप के सब नहि रुपया तऽ गोजिए मे तोरा रखतै। राखि देतौ एहिना, नहि तऽ कुछो नहि बना देतौ की। जब ले बियाह आ। हेतौ तऽ ओहिना राखि देतौ, कनिया जा। हेतौ कहतौ हमर अते दहेज देलकै, कतौ गेलै हमर पैसा, इएह तऽ की गेलै? 7 ताहि लाख दुआरे। रुपया जे देने छै जेबिए मे रखै लए। अरे सुन ना, ओ तऽ भऽ गेलो। आजकल के कनिया के जे नीक जी का नहीं रखबही हाँ, हाँ। तऽ कनियो एम्हर से ओम्हर ट्रांसफर हो जाइ छै मोबाइल जी का। तोरा आदत छै जे मॉडर्न जमाना चलै छै। हाँ, तोरा हाँ, आदत भैया। मॉडर्न जमाना हाँ। चलै छै। तोहर बाप जे कहूँ बजलो हाँ। सार कते करतन। जे कर देनी, जे जे कर जे देनी। कर देनी। तब तऽ पिटबै, तब तऽ पिटबै। सच? हाँ, तब ए, पिटबै। एकदम ठीक छै, एकदम। चल, चल। एकदम ओकरा मारे के छै, एकदम एकदम। छोड़ दही। चल, चल। ओकर बाबू सुतल छै। चुप ना, चुप ना, सुतल है, उठि जेतै। पैसा कौड़ी सब से देख की नहि छै पैसा। आर बहुते पैसा छै अपनो के तऽ पार्टी तऽ पूरा फाल पार्टी तऽ पार्टी भऽ जेतै। फालम फाल भए एकदम जेतै। फालम फाल भऽ एकदम। जेतै। बाप, एकदम। करीब 1 3 4 5 5,500। एह, भऽ जेतै एहिमे की? कत कत भऽ जेतै ने? हाँ, फालम अते फाल भऽ भए जेतै। जेतै। कते खेबै? भऽ फालम जेतै। फाल। जे जे खेबही से से भऽ जेतै। परस में राख देखी। सब परस फेर सब दऽ देबै सब ओकरा, सब रुपैआ निकालि लै सब छियै। सबसँ पहिले जेबै, सबसँ हाँ। पहिले की करबै? पहिले एक प्लेट अथी ऑर्डर करबै, कथी कहै छै? चिकन तंदूरी। चिकन तंदूरी हाँ, खेबही। चिकन तंदूरी हाँ। ऑर्डर करि कऽ, हाँ। सोडा ऑर्डर करि कऽ, हाँ, हाँ। तकर बाद स्प्राइट मंगा कऽ हाँ। आ मैकडोल मैकडोल लए के छै ने। पीबही? हाँ, मैकडोल। हाँ। ताहिसँ झुमि जेबै, ताहिसँ ककरा कहै छै, झुमि जेबै नीकसँ। सबके नहि। घिचुआ रे बटुआ हमर चला, 5-6 हजार रुपैआ, 5-6 हजार रुपैआ रहलै। ढेबो केने गिर गेलै कि कोनो निकालि लेलै? है दादा, हो बाबू, हो बाबू, अभी यार हम कथी से लेके जबै हो बाबू? ई देले रही कन्वेंशन में पब्लिक के, पंडित के, हजाम के देवेला, नेक जोगला। 5-7 हजार रुपैए बचल रहलै ह आ परसवे हमर कौन हैं? घिचुआ होतै शादी बियाह में निकाल ले तो होतै। तोरा मने घिचुआ के ठकि के हम दारू पी लेलियै, अथी करि लेलियै, ओ करा लेलियै, तोरा विश्वास है जो हम तऽ अपन पैसा के पीने छियै मस्त। नहि लेने छियै, खा पी के आयल छियौ, बेसी नहि बोल। घिचुआ गदबी घिचुआ, तोहर पैसा के हम पीने छियौ किछो? नहि। हैं? अरे हम सब जानै तोहर बाबू छी। जादा बोलतो तऽ ओकरा पीटबो हम सीधा। हम सब जादा जानै छी। अरे हमरे ना लौकैत है, हैं? कि तोरा ना लौकैत है दिने में पी लेवल, हैं? है कथी पेलिए हम, कहाँ पेलिए हम? मरे तेरी के, मरे तेरी के! अरे दिन में पी के बूढ़ सूढ़ के हड्डी उड्डी तरवाही का? सार घिचुआ पिया देलकै तऽ हमरा बुझाइ जे नहि लागल एकरा केना कहै देलियै? छी साला ई हमरे ढेउआ के सब पी के आ चारू ओर से आके हमरे हड्डी तोड़ैता हो बाबू। भैया, गलती भऽ गेलै भैया। सुनो, कथी कहै छियौ? घिचुआ तोहर पर्स में के ढुआ चोरा कऽ हम सब खौफ से दारू पी बुझलऽ कि नहि? कहै छी। आ ज्यादा जे बजबा भैया तऽ एना के मारबा, एना के मारबा, बुझलऽ कि नहि? जा। आ, कहै छी साला ई हमरे ढेउआ के सब पियैता। आ बाबू, हो बाबू।